चलू हाफी होई माय। हाँ। लू जाइ छी तऽ। स्थिर से चप्पल पहनू। नीमन से धीरे धीरे लऽ जइयै। हाँ गे माय, तू कैला टेंशन करे छे? हाँ। तू टेंशन करे छे कैला? रिक्शा से जबै आ रिक्शा से अबै। हाँ। आँय? चलू ने तऽ फेरो छूटि जायत। नहीं छूटते। फल फूल सब किन लियै। हाँ, जाइ छी अंगूर किनबौ। हाँ किन लिअ, बढ़िया से जाइए नीक जकाँ। आ देखिए ई बच्चा कते भारी गर भेलू हमर पोता। नीमन से देखिए डॉक्टर के कि चिकन से चेक करा लागी। आ काकी, आ काकी छी? हाँ। है निकलू बाहर, कतऽ छी? हाँ। दीदी कहाँ छथिन? गेलिए हमर बेटा पुतोह चेक कराबऽ, पेट में बौआ नहीं हमर पोता है। हाँ हाँ हाँ। ए पोता है ना? पोता है, चेक करैल के तऽ कहलकै डॉक्टर? हाँ हाँ कहलकै या, हम सब बड खुश छी। तऽ कते किलो के मोटाइल उटाइल है कि नहीं? हाँ हाँ आइ कहतै। ए। आइ कहतै कय उहे किलो के। पूछऽ गेलैया? महीने महीने चेक करबै छी, 2-4 महीना भेल या 5 महीना। दीदी के खाय पिए ला दै छी कि नहीं निमन से? दै छियै कि। खाली फल फूल सब खियैयौ? हाँ, हाँ, दै हॉर्लिक्स छियै। कीन के ला देबै। ए एते एते अनार लबै छी, अंगूर ए लबै छी। भैया अपने होशियार है ओहि चीज हाँ। सब में। ओकरा देखै छियै आइ काल्हि, देखे ओहि दिना देखलियै दूरे से हल्ला करै छलियै तैयो सुनलकै कि नहि सुनलकै, धरफड़ाइत जाइत रहै कतौ बड जाइत खुश रहै। रहै छथिन बड लेकिन, खुश। हाँ। बड खुश रहतै कैला ने? हाँ। एते दिन के बाद जे धिया पुता होइ छै भेलैया तऽ नहि। तऽ खुश नहि रहतै? हाँ। आ हमरो सबके बड मन खुश है। पत्थल पर दूभी जलम लैया। हाँ। से बात अहाँ सही कहलियै। हाँ। हाँ, बुझलौ? बैठ ना। आ ओते नहि, कखन अबै छी कनिका नहि काम हमरा सबके। आ अबैत होतै, आब गेलियै कनिका देर भेलै। ओ कनिका मार्केट जाइ छलियै तऽ पुछलियै जे कनिका दीदी केना हाँ, भेटै भेटो घाट छै। कऽ लै छी से बात भने कहि के। चलि एला, बड खुशी लगैया। अच्छा होते तऽ ठीक है, हम अबै छी चलै छी कनि काल में आब। उम्हर से। दोसर दिन भेंट करब होते फेर। ठीक है ले। ठीक छै। जा आई हा हाली हाली अथी कनिया ताले सुखा आँय, लै छी। कतऽ गेलै कनिया या? आँय? कतऽ गेलै कनिया? चेक कराबऽ गेलै। चेक करतै कनिया तऽ नहि होतै बोलू। हम सब अइलिया। आँय तऽ मदद कर लागी। देखै हाँ। तऽ चेक करा, हमर पोता है ने पेट में। पोता भेल बा, बहुत खुशी के पेटे बात में है है बाप रे अखनी, बाप। गेलियै चेक भने कराबऽ। भगवान देलकै पोता, हाँ, बहुत हाँ, सुंदर के बात तो भेलै। बहुते खुशी हाँ, बड़ छी हम खुशी, सब। हमहूँ सब बड़ खुशी भऽ गेलियै। नहि कथू करऽ दै छी कनिया। भने नहि करऽ करऽ देबै नहि देबै किछो। बिछाना पर से उठू न दै। हाँ, नहि नहि उठू नहि देबै, उठबियौ। निमन से समय रहतै। समय। हाँ, कते दिन पर हाँ, भेल हन ने? तऽ बड़ नहि। खुशी के बात। बैठा ना। आ बैठले बौआ छी सबके कि? देखाइ छलै कने कने देखी बौआ केना सबके है। देख आबैत लै छियै होतै तब। आब। अच्छा हेतै। देख के तब जइबै। आब आबैत होतै। हाँ। ताले कहै छी हाली हाली सुखा दै छियै। करू ने करू, सुखा लू। कहाँ अबै छै? कते खाना भऽ गेलै। आब अखनी घरोमे धन्धा करऽके जाइ छी कि बर्तन भाड़ा माँजि देबै, बिछौना उछौना सब झाड़ि देबै। अबैत होतै कहूँ। आब कथी कीनऽ लगलै, बेसाहा लगलै। जमावड़ा के एते ते खाइ में होय जाऊ, सेव समतोला खाइ। आइ गे आइ, दिमाग नाम के चीज ना हो किनको। आइ कथी कह कथी तोरा वजह से भेलैया? तऽ हमरा कथी कहै छी डॉक्टर? अहीं के कहै छी। कते खुशी रहली हम। आइ 4 महीना से जे है से चेकअप कराबै छी, तोरा अंगूर के छिल छिल के दै छी खाय लागी, सेव दै छी खाय लागी, समतोला दै छी खाय लागी, एगो काम न कर दै छी। आ पेट में कथी हौ? पेट में बच्चा। चल ना तो घरे। आ तोरा ई बेटी के काटि देबू हम। तोरा बेटी पेट में आलू कतऽ से? तू बेटा रहली तऽ बेटी पेट में आलू कतऽ से? हम की जाने गेलियै? तू सब जानैत रहले हँ, तू सब जानैत रहले। तू डॉक्टर के रहली सिखा बुद्धि करके तू हमरा से पैसा चुसबै लगे डॉक्टर बा। आइए तऽ डॉक्टर जोड़े अहीं बात विचार करै छली ना। हाँ, तऽ हम मीठ मीठ बोले कटपट्टा हम झाड़ देबू तोरा हम, बुझले कि नहीं? तू बेटी तोरा हम कटबो। चल तू घरे चल। आय ला। चल ले ले, एकरा एकरा घर में से निकाल, एकरा घर में से निकाल। कथी भेलैया? कथी भेली हमरा से पूछ, कथी भेली से, कथी भेली से हमरा से पूछ। सब सपना सपने रह देलको ई मौगी, सपना सपने रख देलको। कथी कहलको डॉक्टर? की की रे देखै छलै के डॉक्टर के छोड़ दे। उ डॉक्टर बा त डॉक्टर बा त सार गला काट देलक हमरा, बुझले? आ ई कटवल को ई मौगी, ई मौगी कटवल को सब गला। हम नहि किछो कहलियै माय। तू ना कुछ लगे, तू ना कुछ करे है। देखबी तो देखबी जमाना कर छे तू। ये झूठ फूस बोल के सब चीज सब सपना सपने रह गेलो। की की सपना देखने चले है कि भोज करब, चौगामा के भोज करब, ई करब ऊ करब, कुछो नहीं होता। ए माय, एते दिन से चेक करबऽ जाइ छली तऽ इहे डॉक्टर जोड़े बतियाइ छलै। कथी कहै छलै नहि गए कहै छलै से गए एके रहल डॉक्टर छै। 4 महीना में तो 4 बेरी, सुन तो, 4 महीना में 4 बेरी ये वीडियो एक्सरे भेलैया। 4 बेरी हमरा डॉक्टर कहलकै कि बेटे है, 3 किलो का बच्चा है। आइ कहाँ गेलू बेटा? तऽ ओहिमे हम कथी करब? बेटी है, बेटी, एकरा पेट में बेटी है। निकाल दे एकरा घर से, नहीं रख। नहीं रखबो। नहीं रखता। नहीं रखबो। गई गे माई कथी के घर वाला है ना माई कथी के माई कथी के ओ भैया अच्छा हो गे हाँ, मामा। कर चली तर कथी भेलै ई कथी रे भेलै या कन्या की कहले हमरा गला काट देलक ई ई गला काट देलक हमरा कथी ला गला काट देलको छथिन कथी भेलै हमरा मन करे फांसी लगा के मर जाओ फांसी लाके केला मरबा एते खुशी के बात चले घर में अभी कथी खुशी के बात में दुखित कर देलक हमरा के की सपना में देखले चली एगो काम नहीं करे देत रहलिया हमर मतारी अपना सब काम रहल करी हां आय हां तो उ तो देखी छले हम आय डॉक्टर बा जी की बेटा नहीं है बेटी है आ ये तो अते छोट बात ना हमरा सबके तीन तीन गो बेटी देखियो तो भैया हाँ चुप रह। तीन तीन गो बेटी है ए सुन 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 पहले रे ए अहाँ सब सुन सब कर सुन हो तो वो ना केला तू चिचियाई हे जे भैया आग लागल है वो ना के चिचियाओ आग आग नहीं लाग पड़लै आइ हो तू दुनिया में केकरो ने बेटी होय छै से तू एना करै छ दोसर के बेटी हो जी वो हमरा बर्दा हमरा कैला बेटी होता आ दीदी के दीदी आ एको छोटे बेटा हब हां तो कथी भेलै से अमर से कहता हमरा कथी एक सोरी बाल बच्चा है जब ई बेटी है तो हमरा दिक लगी है उहे ना। देखियो तो केना- हमरा हमरा गई एक कोच तोड़ देब हम भैया ओना- सुनू ना ओना- कथी कहै छियै बर्बाद कर देबै हम एक फाट में हम कोच तोड़ देबै सुनू ना उ भगवान के देल है एक एक अभी तो फर्स्ट तो हेबे करे हेबे पहले करे। ओना मारी पीटी छियै मारबै एकरा काट देबै हम सुन ना पहले हमरा हम सबके देखियो भैया केहन बात यहाँ जानबे करै छी हाँ। तीन तीन गो हबे तैयो हम सब एते खुशी से रहै छी ए मस्ती में रहै छै एकदम खुशी रहै छै दुनू प्राणी आँय? में काहे कहला सुनने होय कहू तऽ कहियो हमरा सब में झगड़ा होइ छै हैं बेटिए है तऽ कथी ला तू एते तू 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 ओकरा मारे में लागल छौ कोख में मारबै ये ना करबै वो ना करबै ई कोन बच्चा पेट ई में चलबै देली छौ देखियो केना मार नहीं ओकरा जहन डॉक्टर ओकरा कथी कहलक से जहन ओकरा सेवा करहो माया ममता करहो बुझलह कि नहीं फर्स्टे बेटी हो हो तोरा दिमाग नहीं है हैं हमर बहिन कई गो तोरा मालूम है हाँ, कै गो सात गो हो हाँ सात गो है तो सात गो बहिन है तो तो केहन केहन पथ पे देखियो तो सीना केहन- ठोक के आँय? चलै छी जे ननद ई करैया ई करैया हम हमर कनिया जत तत रहै छी इहे बात बजैत कि हमर ननद एगो ननद बैंक में हब एगो ननद यातायात में हब एगो ननद फलना ठाम एगो चिल्ला ठाम अगर ओहि टाइम में हमर बाप रहती सोचने कि हम बेटी से बेटिए भेल ओकरा मनवाइए दै छियै चाहे हम ओकरा कुछो कऽ दै छियै नुकसान कऽ दै छियै तऽ केहन कते मासूम हम आँय? ओहन घरवाली मंगलो से न भोला बाबा के पूजलो से न मिलत हमरे बेटी सब देखो बोर्डिंग में जाइ छै पढ़े की ओकरा सब पर ध्यान नहीं दै छियै बेटी के ऊपर ओहन गलत बात नहीं सोचा असगरा भैया हो कुछो हमर बात बुझी जाओ कि नहीं हैं हरदम एना केना रहै छी काय एना करे जे काय कलश करबो हो तऽ अजरा पजरा के लोग सुनतो तऽ कथी कहतो तो तोरो माय के तऽ बेटी भेल हो तोरो तऽ बहिन हो हैं अहाँ के कहै छी माय अहाँ के कनको अथी नहीं हब कनका बुझा चाहे ना आई बेटी हब तब ना आई बेटी के ससुरा में कथी कथी लाइ मुरही सब पठबैत रहै छियै हाँ, हाँ। आँय अभी आब होली अतै तऽ अहाँ होली में पठाबै हर चीज आँय तेहने ओकरो शौक है ना हाँ। कहू तऽ आ अभी एना एना कथी बसा बैल जकाँ अहाँ काकी मुड़ी हिलबै छी बेस करवा रे मरवा तो सब कथी के हल्ला करै छै गुर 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 ओ करै छै भैया कथी कहियो ई असगरुआ भैया के दिमाग में भूसा कसल है बात नहीं बुझल है नहीं हमरा नहीं मालूम कहता ई एते दिन से चेक करबे जाइ छली हॉस्पिटल में हाँ। तो डॉक्टर कहाँ दन कहल के बेटा है अच्छा आ अभी लास्ट स्टेज में आबि के कहल के बेटी है ओहि लागी एकरा एते तनाव भऽ गेल रे असगरुआ तू केहन पागल छे रे हाँ। अरे बेटा बेटी में तू कथी फर्क हम ही फर्क बुझी छी कि सारा समाज फर्क बुझी छै कैला कोनो फर्क नहीं बेटा बेटी में हाँ। बुझलिए कोनो फर्क नहीं बेटा के लिए तो आखिर बेटी नहीं रहतू तो बेटा तू कत से कहता ठीक ठीक कत से हतू हाँ। फिर वही बेटा के बियाह चाची कतऽ करती से? अहाँ बूढ़ सूढ़ भऽ कऽ पुतोह के केला एना तकलीफ दै छियै आँय अगर बेटे बेटिया नहीं पैदा होती तऽ बेटा अहाँ कतऽ से लेबै कहू तऽ बड़ी अहाँ सब पापी छी अहाँ सबके भगवान कहियो नहीं माफ करत हाँ एसगरुआ जानै छी अभी सरकार कानून ही बना देने भ्रूण हत्या के लेल तोरा सबके 6 साल जेल में जाय पड़तौ हाँ। ओ, हाँ चाची अहू के जेल में जाय पड़त से पहले सुन लिअ आई आई बेचारी के कथी के दोष है से कहू तऽ भगवान के लीला है केकरो बेटा भेलै केकरो बेटी भेलै ठीक, ठीक। आय हाँ भैया आय, हाँ सुना ना तोरा हम सुना है भैया हाँ, गलती नहीं सलती कर माफ करा है आय- ई आय- बात आय दीदी- सुना ना हाँ। हमर बात सुनला है हम तब की कहियो हम तब भूल गेल छली ई बात ई बात न केकरो कहियो है आइ के बेटे को जो कोरी फूटे कहै छियो है अब हम अपना परिवार के बड़ मारबै अब तो बेटा बेटी में फर्क नहीं मारबै छोड़ पहले हाँ। तू तो बेटा बेटी में फर्क नहीं ना समझे नहीं नहीं समझबै आब हम जेहन हक बेटा के तेहन बेटी के देबही ना आ ऊपर वाला जे देते ना हाँ। ओकरे हम जे है से सब चीज ठीक मारबै है ले हम तोरा हम पुलिस पुलिस केस अरे नहीं करै बहिन छियै, अहूँ जेल में जा सकै छियै। है भैया है आँय? तू कहबै आब नहीं कुछो कहबे है, ये बात नहीं केकरो कहियो है, पर मानबै है, ईमानदारी कहै छियो। ए भाई बड़ बार कहते की हाल क देने एकरा? सुना कहै छियो ई सुना। जान के बेटी पैदा केलकै ई भगवान के देन है ना? आँय? सुनल जा ना, अभी त अपना के बहिन जे छल तब ना त साइज बाइज के बियाह कैली, अभी डॉक्टर लड़का से कहू। सुना हम एगो बात तोरा सबके कहै छियो, हम पागल छी। पागल छै। वास्तव में हम चलिए पूरा बहक गेल, लेकिन तू सब आई हमरा आँख खोल देला है, ईमानदारी हाँ। कहै छियो आँख खोल देला। जय महिला है त ई सृष्टि है। है ना, है ना। आब ई बात हम बुझलिए। बुझलिए चाची, बुझी छियै ना से सब बात? से माफी मांगे छियो। हाँ। माफ कर दे। आ ठीक है। सुनू, सबसे पहले चल। अहाँ से माफी मांगे छी। देखते बेचारी के कते दुख तकलीफ देलकै है। चल भाई, नहीं, चल, हम चल, नहीं, चल। नहीं। चलो, चलो। होती भैया, बस होती। भाई, दीदी। होती, जा। एकदम बढ़िया से खियाई पियाई है। ओ। रे बेटिया भेल त की भेल? होती बाप भैया, रे बाप। होती, ठीक होती। है चाची, चलू ये। एकदम पुतो के चलो, चलो। चल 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 जा, जा। ला। माय खाय पिए ला टाइम से देब। असगरवा अनार तनार सब ला के हाँ, दिहे। होते जा। हाँ, ला बढ़िया से खियाई पिए। माय हाँ चल। सही बात तू कहल। हाँ सही बात। हम जाय से झूठ फूस के चक्कर में अड़ोसी पड़ोसी के देख के सुन के आइ हम अपनो बेटी के राली हत्या करे जाय, एकरा राली हम मारित पीटित भर रास्ता मारित पीट के ले लिया। हम डॉक्टर साहब के जाय से गाड़ी बात देलिए में डॉक्टर साहब के कौन दोख है, एकर कौन दोख है? सुनू कहै छी। हमहूँ मारे बात कह देली। चल हे, हमरो माफ कर दिया, हमरा माइयो के माफ कर दिया। कही ना भोर के रुसल साँझ में चलि अभी तो ओकरा माफी नहीं कह चाहे, चाहे गलती नहीं कह पड़ी है। चल नहीं टेंशन करो, चलू माय। हे my, एको गो काम नहीं एकरा कर दिए। हम जाय से देखै छी भैंसी के खोल के तेहने हम काम हम जो बाप की होते।